माँ गंगा नदी के तट के किनारे अगर बहुत सारा नाव लागल हुआ है तो समझ जाओ कि हम कहाँ छी। अगर फिर भी यहाँ के नहीं पता चलल कि हम कहाँ छी तो बता दिया हम छी यहाँ के काशी विश्वनाथ में। एकर हर सदी में अलग अलग नाम रहल है, तो हम आई बात करब एकर अलग अलग नाम के बारे में, जेना एकरा अहाँ के वाराणसी, बनारस, अभिमुक्त, आनंदवन, रुद्रावास, काशिका, तपस्थली, मुक्ति भूमि, शिवपुरी और बहुत सारा नाम से जानल जाय छै, जेना अहाँ के विश्वनाथ नगरी और नया नया में या पुरान पुरान और भी नाम छै। पुरान काल में एकरा आनंद कंद भी कहल जाय छलै और पूरा विश्व में एकरा धार्मिक राजधानी भी मानल जाय छै। अतः अहाँ के देश विदेश से बहुत सारा लोग अबै छै। ओहि के बाद एकरा दीपो के शहर कहल जाय छै और अतः ज्ञान के प्राप्ति होइ छै, एहि दुआरे एकरा ज्ञान नगरी भी कहल जाय छै और नया पर लोग सब एकरा सिटी ऑफ लाइट भी कहै छै। एकर और भी नाम छै, जेना अहाँ के पहिले जमाना में एकरा सुदर्शनपुरी भी कहल जाय छलै, पुष्पावती कहल जाय छै। तऽ ई सब ई लेख में लिखल है। अहाँ सबके बनारस के सब चीज काफी खूबसूरत और अद्भुत लागत। ओकर वजह छै कि बनारस के जो खूबसूरती छै ओकर कोनो भी मैचबल नहीं छै, मतलब कतौ से अद्वितीय छै। तो देखियो बनारस के चाहे घाट हुए या बनारस में कोनो मंदिर हुए या बनारस के कोनो गली हुए या एक बनारस के पान के भी दुकान काफी अद्भुत और काफी सुंदर देखा मिलत। तो हम बनारस के गलियों में निकल पड़लू हैं बोटिंग कर लेल, और बोटिंग करत में अहाँ के एक चीज तो जरूर अहाँ के मिस करबै कि अहाँ घाट के अनुभव नहीं ल सकै छी। तो हम ई बोटिंग तऽ केबे केलहुँ, साथ साथ हम अहाँ के रविदास घाट से लऽ कऽ नमो घाट तक पैदल अहाँ के भ्रमण केने छी, ओ हम अगला ब्लॉग में देखायब। पहिले ई देख लियौ बनारस के खूबसूरत पक्षी जे कहल जाइ छै ओ ठंडी मास में अबै छै, ओकरा लोग दाना खुआबै छै। तो काफी खूबसूरती छै बनारस में, ओकर पानि में हुए चाहे ओकर हवा में हुए, पता नहीं एक अद्भुत ही अहाँ के मतलब अहाँ के संचय मिलत और ज्ञान एतऽ अहाँ के प्राप्ति करत। अगर अहाँ एतऽ सच्चा मन से अबै छियै या एतऽ अहाँ किछु पाबऽ लए अबै छियै या किछु सीखऽ लए अबै छियै तऽ अहाँ के लेल बनारस बहुत ही खूबसूरत जगह छै। अगर अहाँ एतऽ अहंकार के साथ अबै छी, घमंड के साथ अबै छी, तऽ अहाँ बनारस में किछु भी नहीं सीख सकै छी और अहाँ के बनारस खूबसूरत तऽ लागत बट ओ बनारस के असली खूबसूरती अहाँ नहीं कहियो जानि पेबै। तऽ हम निकलि पड़लहुँ बनारस के असली खूबसूरती देखाबऽ लेल, तऽ एंजॉय करू अहाँ ई वीडियो। जिसने तेरा नाम लिया संकट उसका हर जाए, तेरा दर्शन पाकर मन में शांति आ जाए। भोलेनाथ की मूरत से घर में उजाला हो, दिन रात जब भी पुकारे तेरा ही उजाला हो। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, जीवन में जब भी पाए तेरा ही वरदान पाए। हर हर महादेव, हर हर महादेव, तू ही आदि तू ही अंत भक्ति का वेद। अगर अहाँ बनारस में आयल छी और अहाँ के बोटिंग करे के इच्छा है कि बोट से सारा जगह हम घूमी और कम आदमी छी तो हमेशा शेयरिंग में जायब या कोनो फोटो शूट या प्री वेडिंग शूट के लेल आयल छी तो ओहिमे अहाँ के सस्ता दाम में भी अहाँ के बोट अवेलेबल भऽ जायत। तो हम सब शूट के लेल बोट अवेलेबल भऽ जाइ छै, अहाँ के हल्का फुल्का लोकल लोग के सपोर्ट लेबऽ पड़त, वरना बहुत ही महंगा और एक्सपेंसिव अहाँ के रेट बतायत। तो जब भी बनारस में जाई तो एक चीज जरूर सीख ली कि बार्गेनिंग जरूर करी हर चीज में, कियाकि बनारसी लोग अहाँ के हर चीज के रेट हल्का बढ़ा कर बतबै छै, कियाकि ओतऽ विदेशी सब भी अबै छै, बहुत पाई वाला सब भी अबै छै, तो ओहि लेल हर चीज के रेट बढ़ल रहै छै। तऽ अगर अहाँ बनारस में छी और अहाँके बजट कम है तऽ बार्गेनिंग केनाइ जरूर सीख लेब हर चीज में, चाहे ओ अहाँके बोटिंग में हुए, चाहे अहाँके ओ कोनो सामान खरीदऽ लेल जाइ छी, तऽ बार्गेनिंग केनाइ नहि भूलब। तऽ हम बार्गेनिंग कऽ कऽ अपन निकलि पड़लहुँ हेँ बोटिंग करऽ लेल। और ई शेयरिंग बोटिंग छै जाहिमे अहाँके रंग बिरंग के लोक सब देखऽ लेल मिलल, जो अलग अलग जगह से आयल छै। केओ दिल्ली से केओ छै, केओ मद्रास से छै, केओ अहाँके राजस्थान से छै। ओ हर केओ अपन अपन कल्चर के हिसाब से एतऽ अहाँके घाट बनल छै। अगर अहाँ मद्रास से छी तऽ अहाँ मद्रासियों के लेल भी अलग घाट छै। अगर अहाँ पंजाब से छी, नेपाल से छी, चाहे अहाँ बिहार से छी, तऽ हर जगह के आदमी के लेल बनारस में एक अलग घाट छै। तो ओ घाट के अहाँके पहचानऽ पड़त कि कोन घाट में अहाँके काज है। हिसाब से तऽ हर घाट अहाँ घूमू, लेकिन अगर कोनो स्पेशली ओकेशनली काज के लेल अहाँ आयल छी, कोनो अहाँके मनता है, कबला है, तऽ ओ जानि लिअ कि अहाँके कोन घाट पर अहाँके काज हैत। और अहाँ हमेशा बनारस में बिचौलियों से सावधान रहब, कियाकि ठग सब हमेशा बनारस में घूमैत रहै छै। तऽ बनारस में अगर अहाँ जब तक तेज नहि रहबै तऽ अहाँके लाखों रुपया लऽ जाउ, करोड़ों रुपया लऽ जाउ, अहाँके ठगि गेलै। काशी विश्वनाथ ज्ञान नगरी के एक्सप्लोर करैत करैत शाम भऽ गेल और हम थाकि चुकल छलहुँ हेँ, जदा तन सँ मन सँ नहि, कैलाकि मन हमरा छलै अहाँके गंगा आरती देखऽ के, तऽ मन हमर तन के जगेलक और हम पहुँच गेलहुँ गंगा आरती देखऽ लेल। तऽ हमरा गधौलिये चौक सँ बहुत ज्यादा भीड़ नजर आयल। अतेक भीड़ हमरा यूपीएससी या कोनो भी एग्जाम सँ भी काफी ज्यादा भीड़ छलै। तऽ एहिमे अहाँ आरती देख पेनाइ बहुत ही मुश्किल टास्क छै। जेना दुल्हन के शादी के मंडप से उठेनाइ, ओनाहिते गंगा आरती लेट से जेनाइ और देख पेनाइ काफी मुश्किल काम छै। एहि मुश्किल भीड़ भाड़ में हम अपना आप के बचैत बचाबैत आगा पीछा देखैत हम निकलि पड़लहुँ घाट के तरफ। अगर अहाँ एहि भीड़ में बनारस में अगर घूमै छी तऽ अपन जतेक भी कीमती सामान छी ओ सेफली राखब, कियाकि एतऽ चोर उचक्का सब सेहो रहै छै, ओ हर जगह अहाँके देखै लए मिलत। तऽ भीड़ भाड़ के फायदा उठा कऽ अहाँके फोन, पर्स या कोनो चेन या सोना के कोनो भी चीज अहाँके छीन छपट होइत रहै छै। कैलाकि हम बनारस काफी समय रहल छी तऽ हमरा ई चीजके आइडिया है। तऽ अहूँ सबके बता दै छी जे बनारस घूमल आबऽ चाहै छी या घूमने छी बट और एक्सप्लोर नहि कऽ पायल छी या हुनका सब किछु भऽ चुकल छै, तऽ ई चीज हम अहाँके बता दै छी। एक मतलब अहाँके मिथिलांचल के आदमी भऽ कऽ बनारस के सारा चीज डिटेल बता दै छी जे अहाँके दिक्कत नहि हुए। जे हमर ब्लॉग देख कऽ जब हुनका कहियो दिक्कत नहि हैत बनारस में, कहियो हुनका साथ चोरी नहि हैत, कहियो हुनका ठगी नहि हैत।